कफ सिरप कारबार हॉटस्पॉट पलटि बलांगीर टाउन थाना पुलिस द्वारा पुणी विपुल परिमाणर कफ सिरप जबत होईछि। चालान बेले विपुल परिमाणर कफ सिरप जबत होईछि। सुदपड़ा निकटरू जबत करिछि टाउन थाना पुलिस। गोटे ब्याग रे थिबा 300 बोतल कफ सिरप जबत होईछि। जबत कफ सिरपर आनुमानिक मूल्य 90,000 टंका हेबो बोली पुलिस कहिछि। गिरफ अभियुक्त ना सूरज भोई एवं तांको घर कंसारीपड़ा बोली सांबादिक सम्मेलन रे बलांगीर एसडीपीओ सरोज उपाध्याय सूचना दैछन्ति। अभियुक्त ठारू 200 टंका एवं मोबाइल जबत करा जायछि। विपुल परिमाणर कफ सिरप जबत होईछि। 300 बोतल कफ सिरप जबत होईछि एवं जो कफ सिरप गुड़िक जबत होईछि तार आनुमानिक मूल्य प्राय 90,000 टंका बोली कहुछि। बलांगीर जिले में कफ सिरपर गोटे हॉटस्पॉट पलटि अनेक समय कफ सिरप चोरा चालान करा जाउछि, जाकु नै बारंबार ये चित्र सामना को आसुछि। इनफॉरमेशन आधार रे एसपी नेतृत्व में आईआईसी और तांकर टीम से सुदपड़ा रास्ता पाखे रेड करते से जो आक्यूज अच्छी बाबू आलिया सूरज भोई ताठारू 300 बोतल एस्कफ सिरप जबत करते आम गिरफ करचु। काली कोर्ट चालान कर सेटा फर्दर कौटी आनी डिस्पोज कौटी करी था सेटा आम आसटन करूँ।